गबना करैती राजाई जका काम आईती। सरा एक तऽ फोन कऽ के बोलाइयो लै छियै तऽ हँ हम जल्दिए आबि जायब। आ बताउ अभी तक नहि एलै हँ, देखिए अब कखन आब। बाप रे, डरा देलियै। कखन से ठाढ़ छियै तऽ? ए तऽ हमरा तऽ बुझियौ आधा घंटा भऽ गेलै। की कहै छी, आब घर से बच बचा के निकलै छै ने। ई तऽ बच बचा के तऽ कन्हा हमहूँ हमर निकलै छी। ससुर जे छै से रास्ता पर बैसल रहै छै खूँ खूँ अहाँ करैत। तऽ हरदम ओकरे टेंशन लैत रहै छी, हमर टेंशन लायल करू ने ये। अहाँके टेंशन नहि लेती तऽ हम एतऽ तक अयती? अहाँ हमर खातिर बस हँ चलतै ने तऽ अहाँके तऽ हम अपना घरमे ढुका लेब आ कहियो सेहो निकलऽ ढुकाउ नहि ने, देब। बुझलियै? अखन किएक तक तऽ तऽ अहाँके हम दिल्लेमे ढुकेली है, देखू ने कतऽ कतऽ घुसबै छी। ओ सब दिलमे छोड़ू। घुसायब, दिलमे घुसायब, जतऽ जतऽ मन होतै बाप। ततऽ ततऽ से घुसायब। जहाँ मन है तहाँ घुसा, हमहूँ तैयार छी। हँ। आ सुनू ने, हमरा जे कनिया से ने बड़ गुस्सा आबैत रहे, तऽ ओकर नाम जे आबे है ने। देखियौ, ई जे अहाँ एखन बजै छियै ने, तकरा कहल जाइ छै कैल धैल पर पानी थूक खा देनाइ। आँय? हाँ। नहीं ये। कैल धैल पर थूक देनाइ। ई कहै आब छी कि बताउ। ओकरा तरफ हमर मूड नहि जाइ है। ये तऽ कनिया के बात के कहलक एतऽ बाजल अहाँके? एतऽ हम यहाँ से भेटल टाइम किएक निकाल के तऽ जब- प्यार मोहब्बत कर रहलियै, कियाकि अहाँ हम तऽ अहाँके सब नहि भुलाइए देखै छी दै ने, छियै गाँव। हम अहाँके नहि देखै छी तऽ हम बेचैन रहै छी। आ हम की, हम आनन्दमे रहै छियै, हमहूँ बेचैने रहै छियै। आ ऊपर देखियौ से जे अहाँ मौगी के बात बतिया के ये जेना हम जायब ने तऽ हरदम कहाँ से एलियै हन, की केलियै हन, आ हमरा तऽ सोहाय है एको रत्ती नहि। बुझियौ हम चारि चोटीके मारि मारैत रहै छियै। ए हमर चचेरा ससुर छी। इएह दुआरे ने कहै छी कि छुप छुपा के आयल करियौ। चलि गेल, चलि गेल, चलि गेल। नहि देखलखिन ने? नहि देखलखिन। हाँ, आब कहू। साँझ के एहिसँ बढ़िआँ छै, जेना अभी डर होइत रहै, लेकिन अहाँ जब आबै छियै तऽ हमर डरे खतम भऽ जाइ है। भऽ जाइए ने? बिंदास। तऽ जेना बुझाइ है कि दुनियादारी कुछ हेबे नहि है, जे छी से अहें छी। बस, हमरो अहिना होइत रहे। होइत रहै ने? हाँ। तऽ सुनू ने, तऽ हम तऽ चाहै छी कि कि ई दुनियादारीके टेंशन मोहमाया छोड़िके आ दुनू आदमी कतहु निकलि जैती की? निकलि जैती, बुझलियै? कियाकि रोज रोज ई छुप छुपा के अहूँके मिलना टेंशन होइए, जुलना। हमरो टेंशन नहि टेंशन। होइ छै। अरे दिन में तऽ कहुना बैठ लै छियै, रात में नींदे नहि पड़ैत रहै छै। बेचैन अहूँ होइत रहै छियै? की बात करू, हमरा मन होइत रहैए सदर खान रात में अहीं अहाँके एना एना कऽ के हम कना पर माथ रख के सुतल रहिती। तऽ सुनू ने, अहींके तऽ याद हमरा आबैत विचार से कि आइ साँझमे मिलू। रहै। साँझ में ठीके छै। 1-2 घंटा टाइम बर्बाद करबै कनि, हम बाबू से बात। बर्बाद करबै? अरे कि हमरा बर्बाद देबै? देबै। हमहूँ अहाँके देब। हाँ, कोई बात नहीं है। तऽ अखन जाउ, देखै छियै लोक सब टहले है, बुझलियै? ठीक छै। अखन अहाँ जाउ, हमहूँ जाइ छियै आ मिलै छी साँझमे। 7 बजे छै। 7 बजे। ठीक। ठीक छै। रे, केना कऽ लऽ गेलै मांगि कऽ, आ देखी तऽ एहन नीक कपड़ा हँ, के कोन कनिया। दशा कऽ देलकै। कनिया। हँ बाबू। आ ई छोड़ा? हिनका तऽ पता रहै छनि ने जे ओ कखनो घर पर रहै छथिन। आँय, आ चारि आना हमरा वैल्यू करै छै, जखनी बजै छै तखनी पकड़ि कऽ थोड़ि दै छै। अच्छा ई बताओ, हम पढ़ल लिखल पुतहु किया खोजलियै? आँय, ओ बुड़बक है, तू काबिल छल, ओकरा समझबो बुझबो ने। बाबू, आँय? केतनो काबिल लोक रहै छै ने, केतनो समझाबै छै ने, तऽ सामने वाला जब तक नहि समझै छै ने, तऽ ओ पढ़लाहा ने ओकरोसँ मूर्ख भऽ जाइ छै। कतेक समझाइए, केहन जी जिनगी हमर कटै छलै हँसी खुशीसँ, आ पता नहि ई 6 महीना साल भरिसँ कोन एकरा गिरगिटिया चढ़ल छै कपार पर। केतनो लाख समझाबै छियै राति कऽ दिन कऽ, लेकिन न, एकरा एगो शब्द नहि समझमे अबै छै। तऽ की करे नहि से कुछ पता नहीं, कहाँ जाए है, नहीं जाए है, कहाँ आवे है, कुछ नहीं। कुछो आ पता एकटा नहि। कामो सुति धंधा कऽ उठै करे है नहीं करे है, उ तऽ हमरा खैर पते नहीं, उ तऽ काम धंधा करबे नहीं करे, उ तऽ है। कोन काम करै पढ़ि छै लिख के बाबू? ओकरो इहो कोनो घरेमे फायदा रहै छथिन, हमहूँ घरेमे रहै छियै। कोन काज एकरा रति कहै छियै भैंसके पानि पिया देले, से तऽ हुनकरा से उ हेबे तऽ नहि हमरा करै करे छै। पड़े है तऽ बुझै छियै, आँय? लेकिन तू कम से कम समझेबक तऽ केना होतै? भिनसरोमे उठै छथिन तऽ कहै छियै जाइयौ ने बाबू, करै छथिन असगरे, कनि साथ देबै करबै अहाँ। तऽ उठि खड़ा भेल आ निकलि गेल। ओ निकलला निकलला 10 बजेमे अबै छथिन, फेर साँझके निकलै छथिन तऽ ओते बजेमे आबै छै, फेर हेबे एलहुँ। अरे कथी भेलै? आब ई बता हियाँ कथी लए कि जाउ? शादी विवाह तोरा कऽ देलियौ हाँ। तोरा टूरिंगे करे ले जे सौंसे गाँव टहलल घूर, और कोई काम धंधा नहीं शादी तोरा? कऽ के लोग घरे में रहते? हैं? घरे में हरदम। कमाई खटाई नहीं है? कमाई खटाई के आगे हमरा मूड नहीं बुझलक। अब भी हमरा घूमे फिरे में मन लग रहा है, जब हमरा कमाई के होते तो हम अपने निकल जाएब। कहे के तोरा मौका संसन, हाँ, देख तोरा संसन लड़का सब है ने, अई 20,000 25,000 30,000 महीना कमे बाहरो में। दुनिया 50,000 का है, हमहूँ कमेबे 50। अरे भरि जिंदगी हम ही तो सब ढोइत रहियो बोझ। एगो बात कहू बाबूजी, कम से कम कहै छथिन तऽ कोनो बात के अहाँ सुनबै समझबै कि नहि समझबै, कि बाबुओ से बड़ अहीं हम छी? बाबुओ के बात समझे छियै, अहूँ के बात समझे कहाँ छियै, लेकिन जब अहाँके खाइए खेलाइ केओ रहए जब अहाँके इहे सब करैके रहत तऽ ओहि समयमे जब बाबू रोकै छलै जे बियाह शादी नहि कर तखन तऽ बड्ड अहाँके मोन लागल रहै आँय जे आइ छोड़ काल्हि हमर बियाह नहि हुए हन्ना के बेटा के पूरा बियाह भऽ गेलै समाज हन। लोक पंचायत हाँ। बैठेलकै जब अपना आरके हम बियाह सीधा कहिया हमरा घर में नहीं निक लगे है बुझलक तऽ घर में नहीं से बाहर जा कमो खटो ना तऽ बाहरे तऽ घूमै छी बाहर घुमै जेनाइ- ला नहीं कहै छौ गाँव के घुमि के आबे बस घर में हमरा बाहर, बाहर जाए दिल्ली, के मन पंजाब। नहीं करे है बुझलक हम बाहर नहीं जेबा अभी घूमबे फिरबे हमरा घूमे फिरे में अच्छा लगे है आ घर पर इएह फेर नहि सुनै छू छी। नहीं हमरा ए देखियौ काल्हि के दिन घुमै बाल फिरबे बच्चा आ प्राइवेट में लाबऽ तऽ पापा दै छ ने पाइ आ हाँ। घर चले है ने केन तो हैं ओते तऽ जमीन कते कथी है? दिन कते जमीन दिन हम रे बाबू कते दिन बाबू जते दिन हम तऽ चलतै, कहै हैं? छियनि कि आइ के बाद ई घर में खर्चा देनाइ बंद कऽ देथिन बस ए, एको रुपैआ नहि देथिन बड़का ई हमर दादी चललन घर में है भरि दिन चौक पर चौराहा पर जाइ छी भरि दिन 10 कप चाय पियै छी कते भऽ गेलै 10 पाँच 50 5 रुपए 50 रुपए रोज खर्च केली तऽ की भऽ गेलै हैं फेर के की भऽ गेलै हमरा ओते पचास हमर मायके रुपैआ के पैसा नहि सब बताबऽ बुझलक नहि नहि जब नहि किछो भेलै तऽ 50 रुपया 100 रुपया जे रोज के खर्चा करै छियै तऽ अहाँ 25 रुपया रोज के अभी उपार्जन ज्ञानी करियौ बनल ने। हमरा ई समझेते तकर बात हम समझे घर वाली चाहे घर वाली जकाँ रह बुझली ने घर वाली कोनो हमरा कोइ ज्ञान गुलाम दै के नहि होइ जरूरी छै। नहीं है बुझलियै? लै के जरूरी घर वाली कोनो घर के नौकरानी नहि होइ छै कोनो ककरो गुलाम नहि होइ छै हमरा जो जे जेना मन कहतै फुराय तेना। है जहाँ हमरा नीक लगे तहाँ जाइ छियै वहाँ घूमै छी तोरा आर से हमरा आब ओ समय नहि रहलै आब दुनू के शादी विवाह कऽ देलियो दुनू घर के चला हाँ, कमा तऽ खटा शादी विवाह आ कऽ खुशी देलक से ना। जीवन अर्पण कर तोरे बेसी बेसी कुछ नहि करबो किया करै छी आ के फेर- नीक रहियै अहाँ यौ की भऽ तोरे गेल बात से कल हम शादी कर केली शादी आब हमरा नहीं निक लगा घर में हमरा जहाँ मन बाबुए नीक कहने लगे रहे तहाँ रहै छी। बाबुए कहने रहे लव मैरिज बेटा रे शादी करिए भाई के ताकि सर समाज पर पंचायती बैठेते ना हमरा पर त हम रोज जुर्माना छली ने तऽ हमहूँ करै छलियै अखन हमरा मोन उबिया गेल है तोरा से आ हमरा तोरा से ओते बहस नहि- बाजी नहि करैके तू हमरा नहि सोहाइ छै मतलब कथी है पेन है लिखो फेको लिख लो की चाहै छहो हैं प्रेशर हरदम माथा केहन बात पर बजै मूड तू? फ्रेश नहि करू हैं घर पर रहै छियै तऽ हमर माइंड खराब होइत रहै ओहि दुआरे बाहर घुमैत फिरैत रहै छी जरा घर पर माइंड खराब हो ना तो बाहर जो ना माइंड ठीक बाहर रहतो हम नहि जेबा बाहर देखिए। हरदम बाहर जो ना हमरा तऽ समझ से बाबूजी बाहर छै अहीं बुते समझते हो आ जेना समझै हो अहीं बुते समझते आ पोट पारि ओकरा बाहर भेजू कमाइ लए ठीक। जाओ हमरा सबटा चढ़ि गेलै हमरा तऽ किछु नहि फुराइया यौ कतऽ जाइ छियै केकरा गरी आबै छियै यौ बौआ ककरा गरिएबै ई बकरी वाली सब तऽ की कहू बाप रे बाप परेशान अरे कऽ कऽ मत छोड़ि पूछू दै छै बकरी वाली तऽ बुझलियै? हमरो खेत में चरा आँय? देलक हँ। सबटा देखै छियै आलू के रब्बी के खा कऽ बैस रहलै हन एकटा नहि बौआ हुअ देतै बुझलियै एते हरान से ब्लॉक से बिया आनि कऽ देने छियै मुस्ती आ खेसारी काकी अहाँ तऽ खेतिए बाड़ी देखबै गाँव की के करू? गाँव में की होइए नहि देखै छियै देखी गे, तऽ गाँवमे आब की होइ छै बौआ यौ आब ओते अंगने अंगने थोड़े जाइ छियै पूछै लए सबके अपना काम से फुर्सत रहतै तखन ने हाँ, से कान कहू ने माने पूरा गांव शोर है अहाँके मालूमे नहीं है कुछ हाँ? की शोर छै कहबै तखन ने कहब ककरो कपार फूटि गेलै हन यौ कपार नहीं फूटल है तखन की भेलै हन बोरा काका नहीं है हाँ? हाँ ओकर जे बेटा कलुआ है अच्छा आ ललिया भौजी नहीं है हाँ हम हमरा लागे दुनू फसल है देखलिए फसल है दुनू हाँ देखलिए वो शाही वाला गाछी में शाही वाला गाछी हाँ। में दुनिया अरे के में आइयो शाही वाला गाछी में दुनू के देखलिए बतियाइत बतियाइत हाँ। यो अरे तऽ तऽ बतियाइत तऽ छै सब से है तऽ सब अहाँ अहाँ से हम बतिया छी तऽ हटि के हाँ। ना बतिया छी आ हाँ। चिपका चिप चिपक के कहीं बतियाए है आँय? चिपक के बतियाइ तब- छलै हन हाँ बतिया है आदमी हटि के बतिया है बैठ के बतिया चिपक चिपक के तो कथी कहबे फसले ने बाप रे कहबे बाप आँय? यो बौआ यो बौआ गाम के तऽ संस्कारहीन कऽ देत यो इसे से की पहिले होय कहू गांव ने, समाज खराब आँय? होय है आँय? ई तऽ केहन बीमारी फैलबै आ गाँव में अब तऽ गांव के देखा उ देखी गांव के आँय? पुतहु है ना आँय? गाँव के पुतहु छै ई ललिया जे छै से छेबे करे सबसँ राहरि बाहरि बुझलियै ने ई कहू एहन सुन्दर अपन घर वाला छै आ आ तखन तब ई देखियौ दोसर के घर वाला चक्कर में किया घर वाला पड़ल के छै छोड़ के आ उ कलुआ मुँह कान है आँय? आँय? नहियो ओकरा मुँह से कान केना छै। फँसि गेलै ओकरो कनिया तऽ केहन सुन्दर छै ओकरो कनिया तऽ लव अथी आ जे तब- बियाह जे केने तब छै, देख- तऽ लव मैरिज बियाह केने छै ने यौ तऽ लव मैरिज केने तऽ बियाह तऽ केने है ना हाँ। बाप तऽ कते कहलकै तऽ करा देलकै ई तऽ नहि छोड़ा देलकै आ तब बियाह होल पर भी केना फसल है आब एगो से करबे केलकै तऽ आब दोसरो से करतै तेसरो भरि जीवन कलुआ बियाहे करैत रहतै बुझलियै तब- बाल बच्चा के तऽ जरूरत नहि छै ओकरा ओहे से बाप से केतनो पहिले कहे कहू। कि बाहर जो बाहर जो हाँ। हमरा लागे है मौगी के चक्कर में नहीं जाए है तऽ मौगी के चक्कर में नहि जाइ है तऽ अहाँ सब धपा कऽ एकरा पकड़ू जखन ई निकलैया हाँ तऽ हम तऽ बाजार देखा जाइया कि जहाँ जाइया कि गाछी जाइ है कि तऽ हम जतऽ तऽ जाइया सिर्फ मंदिर देखलू तऽ जाइया अहाँके कहलू हँ मालूम नहीं छल तऽ कहि देलू हँ हाँ तऽ कहि देलहुँ हन ना तऽ हमहूँ जाइ छी हाँ तऽ अपना घरे जाके बोरा बजबै काका के जाके कहियो यौ बौआ, ऐसे गांव सुनू समाज ना। खराब है आ काल हमर माने भौजी अरे सुनू बिगड़ते ना हैं एहन बात जे बजबै हम अपना घरमे तऽ हमरा सब कहतै तू देखै लागल छलही तऽ हमरे सब बात तऽ हम इहो देखलहुँ तऽ तेहन अहाँके छथिन से कहलहुँ तऽ ना। पते है अहाँके से पहिले अहीं कहबै जे हम एना तऽ बात कहबे छै करबै। से की कहै छै ओकरा सब आदमी धपा के पकड़ू के तेना तऽ गाल बजेतै एना जे एनामे कहबै की होय तऽ नहि सबके सबके बेटी पुतोह बिगड़तै नहि ओ बोरा सुनू नहि ओ बोरा पतिएतै आ नहि ओ तऽ कलुआ देखै छी- गछतै बुझलियै बोरा काका तऽ देखै छी केकरो बात मानबो नहि करे कहे ओएह हमर ने। बेटा ई है ओ आ है। ललिया तऽ एके टांग पर उठतै से ओ, पहिले कहू ओ तऽ एके बाप टांग रे नाचतै ओ तऽ जे ने से कह देतै ठीक है ओएह काकी ने। हम जाइ छी अभी कनि बुझलियै तऽ जा कऽ कहबै हाँ, तऽ हम कहबे करबै, जे ठीक है। गाँव में कोन बीमारी फैलल जाइए खेत दिस गेल छलियै माल जाल के देख लेबै सब चलि गेलै आब बाप सुनाथ हिनके खोजै छलियनि काका बुझलखिन हमहूँ खेती से आबिते छी गेल छलियै देखै लए खेत खेत पर तऽ हमहूँ गेल छलियै हमर मौसरी खेसारी पूरा उखाड़ि पुखाड़ि कऽ फेंक देलकै हन बुझलखिन घसबाइनी सब आ ई बकरी वाली सब बुझलखिन हाँ। की कहै छथि आ हम हिनका कहै छियनि की? जे देखथुन गाम घरमे कोनो चीज होइ छै तऽ गार्जियन छथिन हिनकर बच्चा छनि तऽ हिनके लोक कहतै हमर बच्चा रहतै तऽ हमरे कहतै सही बात। गलत करतै तऽ से नहि, पहिले कहत हैं हिनकर जे कालू बौआ छनि हाँ। बुझलखिन एते सुन्दर घरमे कनिया पड़ल छै हँ लव मैरिज बियाह करवा देलखिन जब केलकै तऽ करवा देलखिन नीक केलखिन घरके इज्जत घरमे रहलै हाँ, बढ़िआँ आँय? रहलै। से पहिले कहत आ की भेल? तकर बाद देखथुन जे ई ललिया नहि छनि हाँ हाँ ओकरासँ चक्कर चलै छनि बेटाके बुझलखिन ई गाछी वृक्षीमे मिलल फिरै छनि बुझलखिन हमरा अखन ओ फुचका बौआ देखलकै तऽ कहलक जे देखियौ चाची एना एना बात छै से अहाँ नहि कहलियै हुनका हम कहलियै हम तऽ नहि भेट भेलखिन हँ हमरा जे हुनका हम कहबै बुझलखिन अच्छा आब ई कहू। बताउ कहत कथी अहाँ एते आसान से सब बात हमरा कहि देलियै हाँ की जे है से अहाँ के बेटा खराब है देखी आसान से तऽ झगड़ा कऽ कऽ कहियन तऽ नहीं से आसान से गारि आइ बताउ पढ़ियन। आइ तक कोनो आँय? शिकायत बेटा के सुनबे नहीं केलिए तऽ आइ तक नहि सुनलखिन सुनलियै? हँ। ककर दिल कखन कतऽ जाइ छै ककर मन कखन बदलै छै से केओ नहि जानै छै शादीशुदा है मन बुझलखिन? नहीं भटके वाला है अहाँ के भटक सके हो कोने भटकते एते विश्वास है अपन भटक जतन हमर किया भटकत एहन बात नहीं बाजू जुबान खींच लेबै इज्जत के लिए काका कहलियन इज्जत के लिए काका कहलियन, ककरो बेटा के खिदाओ के नोर तक बेटा के खिदा अरे गरे। बेटा रहतन कुकर्मिया रहतन किया रहतन कुकर्मिया रहतन? बेटा रहतन तऽ छिहत्तरा- रहतन, छिहत्तर कहाँ छी? के छिहत्तरा तऽ ई छथि हिनकर कुल खानदान अहाँ के कुल खानदान सब छै, हमर किया रहै छै? निर्लाज झूठो के पति जैसे- बेशर्म कहाँ के बेशर्म एकदम जुबान कहीं के- खींच लेबै ए, अहाँ के छोड़ देत की? झूठो के बदनाम कऽ रहल छी? झूठो के बदनाम मतलब कथी? बेटा छन छिहत्तरा बेटा छै, हाँ, हाँ। गाछी बिरछी बौआल फिरै छन कथी सबूत है? कथी सबूत है? झूठो सबटा सबूत झूठ छै फूस के वीडियो जे बना नाम- कऽ रखने कहाँ है वीडियो लोग, बना कऽ रखने बुझलियै छी। ने? आबऽ बेसी दियौ लाभ- फुचका के तकर ए, बाद फुचका- देखा देब फुचका के हम केना जान होइ छै। छियै। फुचका फुचका अहाँ केना जानबै कुकर्मी लोक नहि ने जानै नहि, नहि, छै, अहाँ बड़ आँय? शरीफ छियै, शरीफ बड़ नहि धोल छै धाल तऽ की? छियै। हाँ धोल धाल छी चिक्कन छी अहूँ के पर बुझलियै? पंचायत भेल तकर बाद के? अहाँ घर में कहला छियै सँ, कहला से अपना- अपने भागि गेल रहियै अहाँके तब कते पर पंचायत भेल तऽ अहाँ घर में रहली ओ बहु लोक भागि जाय अहाँ अपने उड़ा खानदान के छी आ कि हमरा सिखबै छी उल्टे हम भने जब कपार पर आयत ने पाग जे छै आ उतारि के जे जायत आ मोछ जे उखड़त तखन हैत बुझलियै? पहले हमरो बात सुन लिअ गौर से हाँ, गौर अंगुली से सुन लिअ सुनै सुन लिअ छियै। अंगुली जे बतबै ने तऽ ओ, एगो अहाँ बतेबै तऽ चारि गो अहाँ अच्छा, तरफ है सुनू ने अपन टेटे नहि पाँच गो निहारलियै देखियौ पाँचो उंगली छै अहीं तरफ छै किया तऽ गलत जेहा करतै केना तकरे हमरा तरफ है अहाँ हमरा बुझलियै उंगली ने? उठलियै ने हाँ। तऽ चारि गो केबर घुले चारि गो के अहाँ अच्छा तरफ अहाँ अपने गलत छी हम के बेटा गलत हम नहि नहि है खुद गलत छी खुद के गाम में जे एहि चीज के नहीं प्रचार अथी हेतै आ नहि एहि चीज के अहाँ नहि करबै हम अहाँ तऽ गंगो बुझि पर जेबै ने, तऽ हम के? नहि पतियाब, हम बेटा गंगा उठैये में नहि। हम नहि पसबै काल्हि भने घर अरे के वाह। पैसा ले जात ने ओललिया ओ। तखन अहाँ के बुझबै मत्था पर जे बैसब बेसी लवलम तकर नहि करू। बाद बुझलियै जाउ, ने जहाँ जाइके हाँ हम तऽ झूठो जेबे के करै भाषण करै छियै छी। लेकिन सोचू अपना लए की सवार कतऽ जाइ छियै जाइ छी एकटा काज से कहू ने काज से कोन काज से जाइ छियै अहाँ हमर भतार छी अहाँ हमर साँय छी अरे? कि हमर ससुर छी के छी जे हम हमरा अभी से पूछै कुछो छी नहि छी ई जे अहाँ गाँव में ठीक नहि करै छी पहिले की करै छी? आँय ककरो कोठी में से धान ढार के नहि लिए लऽ एलियै ये। बोरा काका के जे बेटा है हाँ, कलुआ हाँ, आँय? हाँ। ओकरा जरे शाही गाछी में कथी करै छलियै चुम्मा अलुआ चाटी, आँय? खानै छलियै चुम्मा ये। चाटी करै हमर छलियै, आँय? मर्जी छी अलुआ खाना के देखो, ई सब तऽ गाँव में ठीक अलुआ नहि होय खनबै भाभी, ने हाँ। फेर कहि दै छी हमरा से जबान नहि लड़ाउ कथी जमान अहाँ लड़ाइ के छी हमर के छी हमर माने गाँव के से लोग पहिने छियै, कहू आँय? हाँ तऽ गार्जियन छी हमर गार्जियन छी अहाँ ए, हमर तऽ गाँव खराब नहि होइए आँय? गाँव अहाँ सबके के चालि से आँय? बड़का ई मुखिया सरपंच हाँ, गाँव तऽ के मुखिये बुझि सुधारा लियौ। वाला मुखिया बुझ लै छी ने कहै छै गाँव अहाँ में सबके से ओझा करनामा कहाँ है? अहाँ सबके करनामा से ना पूरा बड़ा गाँव ना बदनाम तहन। होइए आँय? बेटी पुतहु के एहन चाल चलबै जकरा घर में होइ छै तकरा सबके किया नहि कहल जाइ छै हम रोड हाँ, पर तऽ करै कहब, छियै देखबै तऽ तऽ कह- सबके बुझाइ छै जकरा घर में होइ छै तकरा हाँ तऽ अहाँके हम देखलू हँ तऽ कहलू हँ आँय? कहलू जाइ छियै बोरो काका के कहै लेल ए बोरा के कही झोरा के कही हाँ। हमरा ओइसे कोनो माने मतलब नहीं अहाँके छै। कथी अथी लाज होबे नहि हाँ, करे आँय? तोरा नहि लाज होइ लाज छौ होइत तोरा कहाँ? नहि लाज कथी होइ नहि? छौ रे बहुत पता तोरा हे, नहि दादा लाज गाड़ी होइ नहि छौ दुखाइ दै छी लाज के बात लाज करे कथी होत? लाज के 10 गो ना घर कहै के छी। बर्बाद करै छै, हाँ? उठाबौ चप्पल आ रंगीन कऽ देबौ मिजाज नहि तऽ चल जो जतरा पार कथी बात? चक्कर जे भग जा छोकरिए दै छी घरमे तऽ ओनाहितो हमरा काँय खिटखिट खाइ खिटखिट करते रहे है चुनकी जे वाला होतै सब जीना जिंदाबाद हराम इएह कऽ देने रहै छै कखन एली ये हम तऽ बड़ी देर बुझियौ हमरा पौन घंटा भऽ गेल। की हमरा कहै छी, घर पर रास्तामे तऽ फुचका सड़ल, हम चलि आयल रहिती पहिने, फुचका भेट भऽ गेलै। हमरा कहै छी भर गाँवमे चाँइ चाँइ भऽ गेलै कि दुनिया यहाँ दिया कलुआ दिया। जकर डर छलै सएह भेलै, हमरा घरो तक पता चलि गेलै, बुझलियै? तऽ आब ई डरामा जे है अपना आरके ज्यादा दिन नहि चलैवला है। ई डरामाके खतमे करैमे फायदा है, बुझलियै? खतम करे मतलब हाँ छोड़े चाहै छी? देखी देखिए अहाँके हम केना छोड़े, खतम करैके मतलब फरारे होइके विचारमे छियै सीधे। अहाँके मन ये भागि चलै छी। कहिया? अब भी आ इएह वक्तमे। जे किछु लेबो नहि केलियै ना, केना चलि जेबै? अरे आइ काल्हिके ऑनलाइन जमाना, नहि कुछो है तऽ मोबाइल है ना, एटीएम है ना। हाँ से तऽ। हमर दोस्त रहे है पहिले दिल्ली चलू, ओहे बहुत दिन रहैके, तकर बाद जे हियाँ होते होइत रहतै, बुझलियै? अहुना एक दोसर के बिना हमसब रहिए नहि सकै छी, आ गाँववला जिए नहि देतै हमरा सबके। हाँ तऽ ताहि दुआरे बुझिते छियै हमर घर केहन है, हमर बाबू केहन है। अगर पता क्लियर कट चलि गेल, अभी नहि पता चललै ने, ओहन खाली शक के नजर से खाली कहै छलै, बुझलियै? अगर एहन बवाल भऽ गेलै तऽ बुझियौ कहीँके नहि रहबै। एहिसँ ना तऽ बढ़िआँ चलू, आइ ने काल्हि तऽ निकलही के छै की। तऽ राजी छियै ने? हाँ, अहाँ खाली बीच मझधार में नहीं छोड़ब हमरा। अब लिअ, छोड़े के रहिते तऽ हम एना कियाकि हम कहती अपना रहए घर वाला के छोड़ के, परिवार के छोड़ के जा रहल छी, एहन नहीं हम अपना घर एना वाला तऽ के अहूँ छोड़ के नहीं जा रहल छी, हम कनिया के छोड़ के नहीं जा नहीं रहल एना छी। तऽ अहूँ छोड़ के जा रहल छी, लेकिन कि डर है ककरो से? ककरो से नहीं, अहाँ से कहीं डर होइए कि कहीं लऽ जाके उम्र छोड़ देब तऽ विश्वास नहीं अते हम दिन कतौ से के नहीं रह जेबै ने, ताहि दुआरे। तऽ हम कतऽ के रहबै? ये जेहन डर अहाँके हुए जेहन हमरो होए, लेकिन डर के गोली मारू आ अपना आर गोली के छरक्का उड़ाबू। चल अखने चल। अखने फिरार हो चलै। चल।